बोलो। डार्लिंग, ये कौन लड़की है बदतमीज? किस तरह बात कर रही है? झोटा पकड़ के उखाड़ देबो सीधे। तुम्हारा किस तरह झोटा बात पकड़ के करै उखाड़ छियै? दूंगी मैं। सारा हिंदी इंग्लिश फारसी निकाल देबो तुम्हारा तोरा। भी सब निकाल दूंगी सब मैं। ये फारसी कौन निकाल देबो। बदतमीज लड़की है? तोरा बुझाइ छौ कथी? ये कौन है? ये मेरा है। ए, चुप। आ लड़की। लड़ाई मत करो। रे ढोरबा। काय करते हैं? हाँ। रे, की चाहे छी तू रे? सर। मैं नहीं छोड़ूंगी। नहीं नहीं छोड़ेगी। छोड़बी तू। देखै छियै? किया नहीं छोड़ै? देखिए सरपंच बाबू, देखियो हमरा तऽ की कहू, हमरा तऽ कुछ नहि पुराइ। हम की नहीं, कहै एकर छी? पंचायती हेबाक चाही। गोरबा, कहि देलियौ हन, तू जे छै से पंचायत में पूरा गंदगी फैला रहल छी, ठीक छै? मुखियान जी, हमरा जे है अहाँ कहि रहल छियै ओ ठीके बात कहि रहल छियै, लेकिन जे है पुरना चीज कहिया तक हम जोगा के रखबै आ कहिया तऽ ओकरा खातिर जे हम घुटि घुटि कऽ जिंदगी अपन बर्बाद देखलियै? करब। तऽ नहि, तू जिंदगी बर्बाद करबही आ तू ई जे छै से रसलीला करबही तब तोरा करी से करी जे छै से तोरा हम सजाय दऽ देबौ। सरपंच बाबू। हाँ। ओ सरपंच बाबू। हाँ, बाजू। एकर पंचायती हेबाक चाही। हाँ। हेबाक के चाही। एकदम दूध में सब पानी निकाल देबाक चाही। हाँ। पक्का। ए डोरबा, तू एकरा छोड़ीन। देखू, एकरा तऽ हम छोड़े देबै। हाँ। लेकिन एकरा से जे हम प्यार करैत रहियै, हाँ, हाँ। हमरा बाबू के एक दिन बोहा पोता कहि देलक, ताहि दुआरे प्यार एकर तोड़ि देलियै। अरे, अहाँ के बाबू के बोंगहा के पोते ने कहलक, ताहि दुआरे ओकरा घसका देबै की? किया कहल के किया नहीं कहबै? अबो कहबै, तोर बाप टटी बा है, सारा दुआ बोहा पोता हौ। माय गे। तोहे मर जतौ। कि नहि, एकरा से हम जे लव कऽ किया नहीं सकै कहबै? छियै। लव करबै। हाँ, जे बाकी बाबू के बोहा के पोता और कुछ भी जे छै से कहि रहल छै, लेकिन प्यार तऽ पहिले नहि छोड़बै। रे ढोरबा, तू ओकरा प्यार के तोड़ली, ताहि दुआरे तोरा गारि दो तोरा बाप के, बुझल है? तोर सामने में तू दोसर प्यार यह दुआरे तोड़ लियै जे बाबू के बोहा पोता हमरा कहल। से नहीं बात कर। गै छलै। करी देलियै। ई पहिले बता, पहिले के केलकै प्यार? हाँ। पहिले बता। बुध